अहाँके नाम की भेलै? हमर नाम युवराज युवराज अधिकारी। की बनेने छियै अहाँ? हम वोल्केनिक इरप्शन देखेने छी रियल लाइफमे। एकर की प्रयोग छै आ एहिसँ की मैसेज देबऽ चाहने छियै? एहिसँ हम ई मैसेज दै चाहै छी कि ई जे वोल्केनिक इरप्शन वोल्केनिक इरप्शन होइ है हमर सबके, ओ कते हार्मफुल होइ नेचरके लागि, बट हमरा सबके बेनिफिटो दै है, ओ बहुते बेनिफिट दै है। बेसी बेनिफिट दै छै कि बेसी हार्मफुल छै? बेसी हार्मफुल होइ छै, बेनिफिट कम दै छै, पर बेनिफिट डिसएडवांटेज बहुत है एकर। सो हमसब ई देखाबै चाहै छी वोल्केनिक इरप्शन हो रहलै यऽ कि केना हमर सबके अर्थ टेक्टोनिक प्लेट्सके असर पारै छै, एहिमे कोन कोन रिएक्शन हो रहल है आओर केना रिएक्शन भऽ के इरप्शन होतै, ओ रिएक्शन होके बेनिफिट हमरा सबके कथी कथी ओहिसँ मिलैवला है, आरो हमरा सब केना कथी करि सकै छी, वोल्केनिक इरप्शन रोकै लए हमसब कथी करि सकै छी, एकर टाइम पीरियड कते कते टाइम पीरियडमे हो सकै छै ई इरप्शन, जैसे कि इहो इहो कहि दै छी जे कते टाइम पीरियडमे वोल्केनो होबऽवला छै, सेहो कहि दै छी। ई एक्यूरेट तऽ नहि होइए कि कते टाइम पीरियडमे होइए, पर साइंटिस्ट सब जस्ट रिसर्च कऽ के ने पता लगेने छै कि मिनिमम 28 इयर्सके गैपमे एगो वोल्केनिक इरप्शन होइ है सबटा ठाममे, आओर सबसँ डेंजरस वोल्केनो अभी तक लके हवाईमे। आ अपना सबके नेपाल छै कि नहि? नहि छै शायद। नेपालमे नहि छै वोल्केनो। नेपालमे नहि छै। ठीक छै, तऽ ई बनबऽमे की की प्रयोग केने छी? ई बनबऽमे एगो वाटर बोतल, cardboard, paper, baking soda, vinegar आओर शैम्पू आओर टर्मिक पाउडर। अहाँके टीममे के सब छलखिन आ कते दिन लागल ई बनबऽमे? हमर टीममे हम आरो यहाँ पर एगो ई कथी ई है मनीष आ ई है कृष्णा आरो हम युवराज भेली। ई हमर सबके बनाबैमे हमर सबके लगभग 3 दिन लागल छै। अहाँके नाम की भेलै? प्रतीक शर्मा। की बनेने छियै अहाँ? जे हम जापानके टेक्नोलॉजी एगो जे पे कॉन्सेप्ट चलि रहल है तेकर हम एगो मॉडल बनेलियै है ना। एहिमे कुछ हमर अपन भी योगदान है, जे भी जापानके साइंटिस्ट अभी पता नहीं लगा सकल है, तऽ हम कुछ अपन एक्स्ट्रा एक्टिविटी लगाके बनेलियै। की की बनेने छियै? अभी तक जापानके साइंटिस्ट अभी अभी सोचने मात्रे है कि कॉन्सेप्ट पे काम करबै है ने। की कॉन्सेप्ट छै से? कॉन्सेप्ट ई है कि मतलब जेना जापानमे बराबर भूकंप अबैत रहै छै तऽ ये बहुत क्षतिग्रस्त होइ छै है ने, तऽ ओहिसँ बचैके लागि साइंटिस्ट सब सोचलक जे एहन घर बनाउ जे हवामे रहै है ने, या फिर जेकर ग्राउंडसँ कॉन्टैक्टमे नहि रहै। तऽ एहि पे हम इस मतलब अपन थ्योरी दिअ चाहै छी कि अगर मैग्नेटके प्रयोग कयल जाय है ना, तऽ बेस पे अगर मैग्नेट रहतै, जेना एहिमे हम रखले छी, अहाँके हम देखा भी सकै छियै है ना, कि नीचाँमे फ्लोर पे मैग्नेट रहतै एहि तरीकाके अरेंजमेंट से है ना, तऽ एहिसँ की होतै कि मैग्नेटके बेस पे ओ खड़ा रहतै तऽ ओ हवामे भी स्टेबल रहतै है ने। ओकरा स्टेबल करैके लागि भी अपन कुछ अहाँ जैसे प्रयोग कऽ सकै छी। एकरा चुंबक रहतै पकड़ि कऽ। जी, चुंबकके बेस पर ओ खड़ा रहतै आ ओ चुंबकके कारण से ही ओ एके ठाम स्टेबल रहतै। से बात एहिसँ एहिसँ भूकंपमे होबऽवला क्षति कम हेतै। भूकंप भेलाके कारण भी एहिमे घरमे कोनो क्षति नहि होतै, कैलाकि ओ जमीनके प्रभाव करतै लेकिन घरके कोनो प्रभाव नहि करतै। जेना नेपाल बहुत जोखिमवला जगहमे सँ अबै छै भूकम्पीय क्षेत्रके हिसाबसँ, तऽ नेपालके लेल ई यूजफुल छै? नेपालके लेल बाढ़िके टाइममे बहुत यूजफुल है। बाढ़ि रहतै है ने, मानि कऽ चलू बाढ़ि रहलै तऽ अहाँके घरमे एक रत्ती पानि नहि जायत, घर अहाँके बेससँ ऊपर रहतै, जे रहतै से पानि बेसके नीचाँमे चलि जेतै। अच्छा, ई बनबऽमे की की प्रयोग केने छियै अहाँ? बनबऽमे अहाँके सबसँ मेन मेटालिक दूगो बड़का सीट लेने छियै है ने, जैसे मैग्नेट चिपकि सकै। ताहिके बाद दूगो कार्डबोर्ड लेले छियै। ओहिके बाद एगो घर बनेले छियै जे जापानीज स्टाइलमे बेस्ड है ने, जापान तरीकाके बनल है। आ ओहिके बाद एहिमे जे हबऽ से नॉर्मल एगो पानिके बोतल मतलब पानिके डिब्बा लेले छी आ ताहिके बाद मैग्नेट सबके मेन प्रयोग कयल गेलै एहिमे, आओर किछु नहि। अहाँके नाम की भेलै? हमर नाम सुस्मिता साह भेलै, हम कक्षा 11 मे पढ़ै छी। की बनेने छियै अहाँ? प्लांट सेल आ एनिमल सेल बनेने छी। आ एकर की मैसेज देबऽ चाहने छी? प्लांट सेल आ एनिमल सेल बनाके की मैसेज देबऽ चाहने छी? मतलब कि अभी जेना सब टेक्नोलॉजीमे जा रहल, तऽ हम किछु जेना मतलब अपना मिथिलामे जे बनबैत रहै छै पेन्टिंग उन्टिंग, जेना एहिसँ पहिले हम ई एतऽ ई मतलब कहली ने, मतलब घरके मटेरियल सबसँ हम बनेले छी। जेना एहिसँ प्रीवियस ईयर जेना हम 12 बीघामे देखले छलियै, जेना राम सीताके अपना घरके अन्नेसँ मतलब अन्नसँ बनेले छलै, तऽ ओतऽ हजारो आदमीके मे भीड़ छलै, मतलब आदमी सब बहुत ओहि तरहके अट्रैक्शन भेल छलै कि मतलब ओहि सोचिके ओ प्लानिंग कि हम भी कुछ साइंसमे कुछ कऽ सकै छी, ओहिमे मतलब अन्न सबसँ बना सकी कि नहि। भविष्यमे आरो चीज सब बनबऽके योजना अइ अन्नसँ? जी, मतलब जेना मिथिला पेन्टिंग सब जेना 12 बीघामे बनल छलै, ओहि सब हम भी मतलब बना सकै छी कि नहि सकै छी, मतलब ओहिमे ट्राई केलियै। ट्राई केलियै। आओर पहिले मतलब ओ मतलब प्लानिंग बनैली, ताहिके बीचमे तऽ साइंस एग्जीबिशन कऽ देलकै, तऽ हम सोचली कि साइंस एग्जीबिशनमे एहन किछु बनाउ मतलब अन्न सब लऽ के, तऽ ओहिमे हम बनैली आओर मतलब। कते दिन लागल बनबऽमे? बहुत नीक लागल। नहि, कते दिन लागल बनबऽमे? मतलब दिन तऽ 2 दिन लागलै, मतलब 2 दिन बस। कोन कोन अन्नके प्रयोग केने छियै एहिमे? जेना अपन चना है ने, चना भेलै, मतलब ई कथी मूँगके दालि, त्यसपछि मेथी, जीरा, सौंफ, तिल, सरिसो सब सब चीज मिला कऽ। आ एहि किसिमके जे विज्ञान प्रदर्शनी होइ छै विद्यालय सबमे, तऽ विद्यार्थी सबके लेल कतेक मदद करै छै अपन स्किलके डेवलपमेंट करऽके लेल? बहुत करै छै, मतलब बहुत। जेना एहिमे है ने, मतलब अभी जेना हमसब 8 बजेसँ प्रोग्राम शुरू भेलै, 8 बजेसँ लेके 12 बजे तक कंटिन्यू, मतलब हमरासँ सीनियर सब, दीदी, सर सब, भाईजी सब आबिके मतलब पुछलक। मतलब एहिमे बोलैके भी स्किल भी डेवलप होइ है। मतलब एते हजारो संख्याके मासमे मतलब बोल छी, ओ मतलब एगो कॉन्फिडेंस बनै। कॉन्फिडेंस लेवल सेहो हाई। से हाई, जी। अहाँके नाम की भेलै? हमर नाम हिमानी शाह, हम 12 क्लासमे पढ़ै छी, बायो सेक्शनके स्टूडेंट छियै। की बनेने छी अहाँ? हम बनेने छी carbon purification for industry. Industry सबमे बहुते ब्लैक धुआँ अबैए, जे अपन सबके स्वास्थ्यके लागि बहुते हानिकारक होइ है। ओहिके लागि, ओहिके संविधानके लागि हम ई बनेने छी। ई इंडस्ट्रीके मॉडल भेल, जाहिमे से ब्लैक स्मोक निकलै है। कार्बन युक्त, हाँ। जे अपन के हेल्थ लागि बहुते हानिकारक होइ है। एहि हमसब गैस फैन लगेने छी, जाहिके कारण से स्मोक उपरी जेतै। ओहिके उपरी गेलाके बाद ई पाइपके थ्रू ई एतऽ एतै। एहि हमसब फिल्ट्रेशन बनेने छियै रुइ आर कार्बन रॉड राखिके। देख सकै छी कि कते धुआँ निकलै है, लेकिन ई फिल्ट्रेशन सब सोखि लै है। जेना अइया नहि निकलै, अइया प्योर निकलै है। एहिके मतलब अइया एब्जॉर्ब भेल रहै। मेन ई प्रोजेक्टके इहे अथी है कि जते खराब धुआँ एतै, तकरा ई एब्जॉर्ब कऽ लेतै, अपना सबके एहिमे से प्योर हवा देतै। आरो जे वेस्ट रहतै, तकरा अपना सब अथी प्रयोगमे भी लाबऽ सकै। जेनाकि कार्बन जते नहि हानिकारक है अपन सबके बॉडीके लागि, ओते फायदा भी है। ई जेना अपना सब कार्बन से इंक भी बनबऽ सकै छी और एहिके हाइड्रोजनके साथ मिक्स कऽ के अपना सब सिंथेटिक फ्यूल्स बनबऽ सकै छी, जे जे डीजल आरो मिथानल बनबऽमे यूज होइ है। अपना सब एहिके यूरियामे भी बनबऽ सकै छी, जे फर्टिलाइजरके लागि एकदम बढ़िआँ होइ है। एग्रीकल्चर सबमे बहुते यूज होइ है। एकर बहुते अथी है, फायदा है। अपना सब एकर एलगी बनबऽ सकै छी, जैसे फ्यूल सब प्रोडक्ट होतै। तकर बाद इलेक्ट्रिसिटीमे भी मदद करतै। ई बैटरी सबमे भी यूज होइ है कार्बन। सो ई प्रोजेक्टके मेन इहे है कि जे वेस्ट मटेरियल निकलतै, तकरा भी यूज कर सकै छी, इन्वायरमेंट भी साफ रहतै। तकर बाद इंडस्ट्री सबमे से जते खराब धुआँ एतै, तकरो ई प्यूरिफाई। ई बनबऽ लेल की की सब प्रयोग केने छी? की की सामान सब यूज केने ई छी? प्रयोग करऽ लागि, एहिमे ई बनबऽ लागि सबसे पहिले एहि गैस फैन यूज करने छियै ई। तकर बाद 12 वोल्टके बैटरी यूज करने छियै। बस एते। एहिमे कॉटन, ई कार्बन डॉट, एते। ताहिपर से कते दिन लागल छै आ कते गोटेके टीम छल अहाँके? हमर 5 जनाके टीम छलैए। एक हफ्ता जते लागल ई बनबऽमे। खर्चो भेल छै? हाँ, खर्चा भेलैए। सब गोटे मिला कऽ केने छी? सब गोटे मिलाके, सब जना मिलाके ई बनेलियै।